नमस्कार, हम रीता झा। आइ हम मेथौरी यानी कि जेना कुम्हरके कुम्हरौरी होइ छै और मूरके मुरौरी, उड़ीदक दालिके अदौरी, तिलौरी, ई सब बहुत प्रकारके बनैए अपना सबके मिथिलाञ्चलमे। तऽ ई हम मेथीके जे साग होइ छै ओकर मेथौरी बनेलहुँ हेँ और ओकर सब्जी बता रहल छी। तऽ मेथौरी जे होइ छै और ओकरा आलू संगे, आलू टमाटर संगे बनेबै बिना प्याज लहसुनके, बहुत स्वादिष्ट। जेनाकि अपना सब बिरियाके सब्जी खाइ छी, बिरियाके सब्जी तरकारी जतेक नीक लगै ओहिसँ बहुत बेसी नीक एकर तरकारी लगै छै। तऽ देखियौ मेथौरी बनेने छलियै एहिबेर हम, और एकरा हम जेना कुम्हरौरीके तेलमे सेकै छियै, फ्राइ करै छियै, तेना हैया सेक रहल छियै। और एहिमे हम आलू उसैन कऽ दियौ या ओहिनो छील कऽ दऽ सकै छियै, जेना मन हुए। हम उसैन देने छियै आलूके, आलू उसनल से अपन अन्दाजसँ लऽ लिअ। और टमाटर बहुत एहिमे मसाला हम नहि दै छियै, कियाकि मेथौरी जहन बनबै छियै तऽ ओहिमे हम किछु खड़ा मसाला देने छियै, जेनाकि लौंग, काली मिर्च, बड़ी इलायची, दालचीनी कनि कनि पीस कऽ देने छियै, तऽ ओकरे फ्लेवर जे छै से झोरमे एतै। ताहि दुआरे एहिमे हम बेसी चीज मसाला नहि देबै। देख लियौ, या फोरन देलियै, जीर, सूखल मिरचाइ, तेजपात और हींग, बस एतबे चीज। और एक टाइममे बड़ी इलायची हम देने छियै। आ एतबा दऽ कऽ हम टमाटर कटल जे दूटा टमाटर देने छियै पैघ पैघ, ओकरा कनि नून दऽ कऽ टमाटरके आँच पर गला देलियै। और एहिमे हम जे छै कनि कनि मसाला देलियै, एखन नून हरदि देलियै, धनिया, धनी पाउडर, कनि लाल मिर्ची देबै पाउडर, एना दऽ कऽ। और ई टमाटरके आधा जेना गलि गेलै तऽ आब जाकऽ एहिमे हम आलू कनि छोड़ि देलियै दू मिनट, बढ़िआँसँ पाकि गेलैए टमाटर। आब एहिमे हम आलू जे उसैल कऽ हम रखने छियै काटि कऽ, से हम दऽ देलियै। देख लियौ कते क्वान्टिटी छै आलूके, 5-6 टा आलू छै, 2टा टमाटर छै और वएह मेथौरी। 4 गोटाके हिसाबसँ 4 या 5 गोटाके तरकारी बनत एहिमे, ततबा हिसाबसँ देने छियै। बस ई कनि भुजा रहल छै। एहिमे इहो दऽ दियौ, चाही तऽ अहाँ बादोमे दऽ सकै छियै, जेना झोर कनि बरकै छै तहन दऽ दियौ, बिरिया सबके जेना दियौ। हम कनि पहिलैए दऽ देलियै कि कहीं बढ़िआँसँ पाकि जाय। अगर नहियो पकै एहिमे तऽ एकरा कुकरोमे 1 सीटी लगा देबै तऽ ओहो ठीक छै। जेना कुम्हरौरी सबके होइ छै जे कनि कखनो कऽ नहि सिझैत रहै छै तऽ हमसब अपना सब कुकरमे दऽ दै छियै, तहिना एकरो जेना अगर नहि पकलै तऽ दऽ दियौ, बढ़िआँसँ ई पाकि जाइ छै। ऊपरसँ कनि धनिया पात दऽ देलियै, कनि बाद लए रखने छी, और 1-2टा हरियर मिरचाइ सेहो दऽ देलियै फ्लेवरके लेल, सुखायल मिरचाइ तऽ देने छियै। एहि तरहसँ देखियौ ई बनलैए, बहुत नीक सब्जी बनै छै। ई ठण्डमे एकटा ऑप्शन छै, अपना सब बना कऽ राखि ली और एकरा सालो भरि खाइ। जेना अपन सब्जी सब कखनो नहि अइ, जेना कुम्हरौरी सबके यूज करै छी, तही तरहसँ ई होइ छै सब्जी। देखियौ कतेक देखैमे सेहन्तगर लागि रहल अइ, खाइमे ओतबे नीक, बहुत टेस्टी, बहुत स्वादिष्ट होइ छै। एकरा पूरी पराठा संग खा सकै छी। एहिमे सरसोके मसाला नहि पड़ै छै, जेना अपना सब बिरिया सबमे सरसोके मसाला दै छियै, एहिमे से नहि। देखबे के लिए धनी और मिरचाइ पीसल और खड़ा गरम मसाला सब कनि कनि ओहिमे अन्दर पड़ल छै मेथौरी बनबै काल, ताहि दुआरे ओ सब बेसी नहि देबै, कियाकि मेथीके जे छै फ्लेवर से खतम भऽ जाइ छै। तैँ अपना सबके मेथौरीके सब्जी छै तऽ मेथीके सागके बेसी फ्लेवर आबऽके चाही। तऽ एहि तरहसँ ई सब्जी बनेलहुँ हेँ। देखियौ कतेक सेहन्तगर लागि रहल अइ, कतेक नीक एकर देखैमे और खाइमे ओतबे स्वादिष्ट। तऽ जरूर बनाबी, एखन ठण्डके सीजन छै, पहिले मेथौरी बना लिअ, ओकर बाद जे छै ओहो वीडियो हम देब 1-2 दिनमे, मेथौरी केना बनेने छलियै। पहिले हम सब्जी देखा देलहुँ हेँ, तऽ पहिले मेथौरी बना लिअ, फेर सब्जी बनाउ।